एक तऽ हमरा माय बाप के रही आँख में टप्पर बनायल, बोहक पोता पोती एहन बुढ़बा से बियाह कऽ देलक, आ ऊपर से कि सरदुआ के देह में घुनाठी लागल छी, कमाइ छी नहि खोटाइ छी, नहिरा के देल साड़ी पहिनै छी, नहिरा के देल साया, आँय कहै छी टिकुली सिन्दूर सेहो हम नहिरे के देल करै छी, कोन सुख लागल कैसे नहि जान। अखन तक झाड़ुए लगबै छी? नहि तऽ की करू, पूरी अच्छा छानि अच्छा दियौ? झाड़ू राखू, झाड़ू राखू। आँय? कनि खाय ला दिअ तऽ सब इंतजार कऽ रहल अछि। खाय ला दै छी। चौपर। बुझाइ छी जेना ड्यूटी जाय वाला है, पंचायत में एकरा बोलाहट छी ते ना। केना किया बजै छियै? केना बाजे भने बजै छी। कोनो चीज लेबाक अछि? ए बाप रे चीज बाप, घरमे जेना घटि गेल। दरमाहा उठल ने ई तेना दरमाहा पूछै छी। दरमाहा के कोन चिंता करै छियै? ऐ जकरा जमींदार आदमी के जकरा जमीन अते रहतै ऐ से जेतै नौकरी कतौ करै ला। जमींदार के नाना can पर के छलिया पहिने, आब नहि छी। ए एखनो हम जमींदारे छी। अपने एखनो कहने- जमींदार। अपने कहने अहाँके कहबै कोनो टाटा चीजके- बिरला छी तऽ मान लेब हम। अहाँके दिक्कत आँय? देने छी, देखू तऽ कते उ टीप हम नहि टॉप जानै मे- छी, अहाँके बाप के देल नहीं है, नहिरा के देल छी। पहिने सुनू, हम नहि जानै छी किछो, अहाँके नौकरी करऽ पड़त, कमाए पड़त, कियाकि आब एना घर नहि चलऽ वाला छै, कियाकि घरो देखियौ, घरो नहि बनेलियै, खेत बेच बेच के, जमीन बेच बेच के जे अहाँ केलियै हाँ घर चलेलियै। राजा राज चलाना छोड़ देतै, बैस के जे ठुसतै तऽ ओकर राज बर्बादे होइ छै, बुझली, आबाद नहि होइ छै। तहिना अहाँ जमीन बेच बेच के, बेच बेच के जे चटली यऽ, चाहे हमरे चटैली यऽ, मान के चलू तऽ ओ खत्मे भेलैया, आब किछु बचल नहि यऽ। 7 कट्ठा 8 कट्ठा जमीन कोनो मायने नहि रखै छै, ओहिसँ किछो नहि हुअ वाला है, मरब तऽ कफनो नहि ओहिसँ हुअ वाला है। आब हम चाहै छी जे अहाँ कमाउ खोटाउ, घरमे पाइ कौड़ी लाउ, तकरा बादे कोइ बात हो। अखन पाइ कौड़ी नहि आनै छी? पाइ कौड़ी आनै छी। सुनू, खेत बंधक धऽ के लबै छी, कर्जा कार के आनै छी। अरे तऽ अपने सुनू, ना। पहिने सुनू, अहाँ कर्जा कार के आनै छी, अपने कथी अपने की? आ 7 कट्ठा जमीन जे भरना पड़ि जेतै तकरा बाद की करबै? मोच बेच के तकरा आनबै? बाद देखल जेतै। हाँ? तकरा बाद ओ देखल जेतै ना। बाबा बढ़िया तबाल भी कहिए हो नहीं 10,000 हो 12,000 के नौकरी करे ला जायब? ना। ए एखनो हम 10टा जौन डेली खटबै आ छी। 10,000 रुपया कर्जा लावला ककरो दूरा पर थूक चाटा जायब हम? है देख, तोहर बेसी भाषण हम सुनै ला नहीं चाहै छी, बुझली हाँ, ना? ठीके छै। भाषण बेसी नहीं सुनबो। हाँ, खाइ ला बनेने छै तऽ दे, ना। आ नहीं तऽ रुपैया के दिक्कत नहीं छै, हम होटले में जाउ खा ले, कते दी? बाप रे बाप। कते दी? जाउ खा ले, जाउ। भानस नहीं कैलियै, करबो नहीं करबै। कहै छलै संस्कारी कनिया छ, संस्कारी, बाप रे बाप, इएह संस्कार छ? अहाँके आँय? इएह संस्कार इएह है? संस्कार। धन चटने घूमै छी, हे, कर्जा नेने घूमै छी, अपन थूक कमाइ ना, चटने अपन घूमै छी। कमाइ ना। अपन कमाइ, कमैले कहिया रे बुहक पोता तू रे? कमैले कहिया रे तऽ सरल बाप के अर्जल जमीन छै, जाबे तक बाप के यहे अर्जल जमीन छै कारण ना। छौ जे मौगी उड़हरि गेलौ तोहर। हमर यहे हाँ, तऽ कारण उड़हरि छौ। गेलै तऽ उड़हरि गेलै। पहिलकी मौगी जे तू- उड़हरि तू गेल, उड़हरला, हाँ? तोरो हम तऽ मुँह में हकि के रहबो। हाँ, हम नहीं, तऽ नहीं, चैन पर तोरो- हकि के रहबो। सुन ना। तोरा की बुझै छौ? एना छोड़ तोरो देबौ। उड़हरा के मन आँय? छौ, हाँ तऽ भागि जो, कोनो यार तार हेतौ ने तार संगे, लेकिन हम चीरा पर से तोर मरला बा तू तकरे साथे उड़हर। हाँ तऽ ओकरा संगे उड़हरि जो, हम लेकिन नौकरी नहीं तऽ करबो। जो ना, जो जो गुहे ठेला देबो के खाए ला। दोसर के गुलामी खाइहे करे ला तऽ ककरो जाउ। कहिए नहीं पंतुआ। हाँ, सब दिन खाइ छलियै, एखनो खेबै। एके बेर कहलियौ, बीही नहि छियौ, सगही छियौ सिपाही, हिला देबौ, हिला देबौ। हाँ जो तऽ जे जो। जे कहबौ से कर, नहि तऽ तोरा हमहूँ हिला कहने, देबौ। तोरा कहने, हाँ। तू जे कहबे से हम करब, हम बुड़बक छी। अखन तक हम जे छै हाँ? दवाई नहि शुरू केलियौ, दवाई जब ओ, शुरू करबो ना दवाई शुरू तऽ करबे उठबै ना, बैठबै, उठबै बैठबै। दवाई शुरू करबे ना तऽ तोरा हाँ। हम डायनामाइट हम देना शुरू कर जुअनका देबौ। बूढ़ छियै गे, बुझलियै ना? चूल्ही में लागऽ वाला हाँ, बूढ़ जुअनका बूढ़ नहि छियै। कहै छी। अपन बड़ाई कुतबो कहै छी, टांग उठा के नौकरी थप्पड़ करू, मारबो करै छी। नौकरी नौकरी वाला के घर वाली कहत, किसान के आई नहीं। 500 ओकरा से ले ली, 2000 ओकरा से ले ली, बाप रे, हम गई, कहबै घूरे ला दै छियौ ना। धोती के खूट धरे घूरे ला चलै दै छी। छियौ ना, घूरे शौक ला। पूरा करै फेर कहै छियौ छियौ ना, तकबे से मतलब राख। ठोठ में हाथ जखन लगाबो घर- ना पटका लगबो। जखन घर में आओ, जखन घर में आओ, 8 बजे खल्ले, शुरू कर देत। खल्ले। हैं? बिना कमेली एते ई ई ऐसन फैशन करै तोरे छै। बाप के देल हो। हैं? हमरा बाप महतारी के देल है। ए हमरा माय बाप भीख के मंगा बाप महतारी कहै जे छै। हैं? भीख मंगा तू तऽ सात पुरखा। कहि दै छौ, हमरा से बेसी मुंह नहीं अंगुरी लगबिहे। नहीं देखो, न हाँ। तऽ तोड़ के नहीं तऽ हाथ में तेहन घुसा तेहन देबो। घर में चमार बुझले? मुंह तोड़ि देबो मार के हम। देख ना, मार के देख ना, देख ना मुंह मार के, तोड़ि देबो मार के हम। देख ना, देख ना मार के। कमाए तन न खटा तन बाप कर्जा ले रे लेके बाप। खेतन भर भर ढाकी। खेबै ना, हैं? खेबै ना, बाप तोर रे, बाप के अब अरजल। गमछा तोरा फेंकैत बाप के। चल तो कते हैं? होनिया तोरा बाप आदमी के है। अरजल। हैं? देने छौ भीख मंगा हमर देलको बाप किछो? हमर बाप कर्जा देलकौ? खेने छौ, हमर बाप कर्जा खेने छौ रे। हाँ तऽ हमर कर्जा खो आ बैसल रह घर में करै तोरा कहने तोहर तोरा बाप में हम रहबौ? कमेबे ना तब तक एहि घर में अब गुजारा नहीं छौ। कथी कमेबो गे? तोरा बाप के खेत में जेबो पाइ। काज करै ले पाइ चल जो पंजाब हाँ, ताकि रोपनी तू तो करिहे, तू दोसर आ उ मनसा खरनी संगे छहर करिहे। महर कर छहर बुझलियै? महर जो जो नहि कमेबे बुढ़ारी में तो तोरा हम पाइ कमबा के रहबो अखने सठे के छलै सामानक जना रे कल कुमार पाइला पाइला जा दुकान पर नहि छी दुकाने पर जाइ छलियो कथी ला सामान लै के छलै कनि चाउर खरीदे के छलै आ, बाप कमा कऽ दऽ गेलो दोकान पर की हैं कि तू एना कमा किया कऽ बजै दऽ छी रे? गेलो उधारी खाइ छै कोनो पैसा नहि दै छियौ हम कहिया देलू रे रे 25-26 सौ रुपा भऽ गेलो अभी तक नहीं देले हम तऽ 5,000 होत एके बेर देबो 5,000 10,000 में नहीं देबे अभी हम ज्यादा के तू नहीं हमरा लेबो जनबा पाइला। 1,1100 तक के सामान लेबो अभी बुझली 1,1100 हाँ। के रे तोरा बाप के आ तोरा आ तोरा बेटा के तत मार मारबो सामान के बदला मुँह से मार के बोल जे दुकान दुकान चलाबै छी तऽ दुकान जकाँ रह बुझली कि नहि ए। एना दुकान वाला कोइ जे बजै है बटखाना से सामान दे तोरे बटखाना से दांत झाड़ देबो पहिला नहि देबो पाइ अरे अखन नहि पैसा नहीं देबी अखन उधारिये अभी सामान देबही तऽ पैसा देबो नहि तऽ नहि देबो नहीं देबी ना, चल दुकान। नहीं देबी देखबै हमर रंग बा देखबै हमर रंग कथी हाँ करिया छै से लाल बना देबो कह दे छियो ए छोरा तोरा से मुँहो लगबै लए नहि चाहै छियौ तोर बाबू दुकान पर हो रे बाबू के गोली मार हमरा पाइ ला नहीं तऽ हम जे से से कह देबो हाँ हम बिकरा पैसा हेबे नहि तऽ हम दियौ कतऽ से तऽ बाप के कमाइ लो जुआ से ले अभी ए ज्यादा बाप पर नहि जो बुझल कि नहि उधारी लै छियौ तऽ उधारी के पैसा देबो आओर कथी है ए तऽ उधार के पाइ कहिया देबी रे कहिया देबी जहिया पैसा होतौ तहिया आब हम कमाही लए जाइ छियै कमा के एबो तऽ पैसा एके बेर देबो आ ओहो की अभी उधारी मोबाइल ला मोबाइल बेच के ला गाय बेच के ला जमीन बेच के ला हे, लेके पाइ। मोबाइल बेच के ला और कहि दै छियौ हम नहि रहबै हमर कनिया जेतो उधारी मांगे ला तऽ दऽ दिहे बुझलियै ए झटका पकड़ के पुट्टे मार कर देबो कनिया के तो जुल्फी पकुल फिरे तोरे एगो दुकान नहि हो दुकान बहुते के तऽ तोरा कनिया दुकान के ने छोड़ दोसर देबो पहले हमर क्लियर करिए तब दोसर दुकान में तन तरबा के मारबो गाल लाल कर देबो हूं तऽ मारबो ने एहन चटा के ठीके कऽ देबो अरे बुझलियै कि मार नहि के मार के बतो ने रे मार के मार के बतो बतो उधारी खेने छौ तें छोड़ि दै छियौ बुझलियै कि उधारी खैले नहि छियौ तब नहि तऽ उल्टा देखा खाली देतियै उल्टा सीना जोरी करे आब बुझी तोर दुकान बंद आ हम दोसर दुकान से उधारी चालू करबै बुझली पूरा परिवार कतऽ जेबो हैया टुकनी में धोबो से जान ली ए मगिया जकाँ बजै छै हैया टुकी में नहीं तऽ तुम्हार दावा छै तऽ पहिला ने रे पहिला तऽ मर्दाबा छै तऽ कमेबो तब ने देबो झूठे पाइला पाइला केने छै देह में कोरी फूटल हौ आ अरे आब जाइ छै देह में कोरी किया ए फूटलै तऽ खाइए ना में जानै छै तऽ के नहि खेतै पीते आँय ना खेतै। आ के ककरा से उधारी नहि खाय हमही उधारी केने छियै। उधार ले ले कते हमरा दियौ? दोकान में आ नगदा ले ली ओहि दोकान में जा तऽ जखन जे जे दोकान शॉर्टकट पड़ि जाय ओकरा में लऽ लै छी ए तऽ हमरा दोकान में नाना के हुंडी रहै छै से उधार लाबे चल लेबै ए नाना दादा पर नहि जो बुझली कि नाना नहि दादा पर आए नाना ना। दादा पर कहब तऽ सास ससुर पर जाबो सास नाना ससुर दादा पर जा। तो जो हमरा सास ससुर से लऽ लिया दहेजो में हमरा कमे पैसा देने छलै जो ओकरे से लऽ हाँ, लिया सास ससुर से लऽ लिया तऽ कहै छी सास ससुर से दहेजे लेबै के भरोसे बियाह करी रख आँय दहेजे के नहि रे ओ कहने छलै दहेजो पैसा देतै नहि देलकै हन तऽ हँ ओहो ठीक उ कहै। हमे नहीं जानी हम पाइ लेबो हमर ससुर देतो पैसा तब देबो आ नहि देलको बुझी पैसा तऽ तोर खाता बुड़ि गेलो तत मार मारबो से सीधा न कऽ देबो बाप रे भाई एखन जनानी निसार किया ए, मंगल। हाँ काका की हाल चाल बुआ ठीक है तू अपन कहा बाप रे बा एकदम से जीत जात में आह कतऽ कतौ बाहर जाइ छै की बाहर कतऽ जेबै गाँवे घरमे घुमै छियै बाहर कतऽ जेबै कन देखै छियै हमरा बाहर जाय नहि एकटा चीज तऽ छौ बाबू रे तोरा जे देखै छियौ ने तऽ मोन एकदमसँ जे छै से हर्षित भऽ जाइए हँ एकदमसँ पढ़ल लिखल एकदमसँ लगै तू लगै छै जे गाममे कोनो एकटा हँ लड़का हीरो छै है। हीरो छै हाँ, हाँ, हँ आओर सब सब तोरे सबका माय आशीर्वाद बाबू सब ठीक छौ हाँ सब ठीक है तू ठीक छा ठीक रह बाबू रे हँ बुझिते छी बुढ़ारीमे बियाह केलहुँ हँ करऽके मन नहि छलए लेकिन लोकसभ कहलक जे हँ लेकिन मौगी नहि नीक भेटलहुँ बुझली ने कते नीक तऽ मौगी हो नहि नहि हमेशा जे छै से कोनो ने कोनो बात लऽ कऽ कोनो ने कोनो बात लऽ कऽ झगड़ा करिते रहै छै कथी ला झगड़ा होइया तोरा दुनू प्राणी में आँय? की कहबऽ बड़का हमरा एगो दूगो लोक सब कहलक कि दुनू प्राणी में दिन राति झगड़ा होइत रहै कथी ला होइत रहैया के अनेरो सिनेह नहि खेने अन- छलै आँय? सिनेह नहि दुनू प्राणी खेने रहै की खेबै रे कतबो खा लेबै जनानी लग हँ आब खायके बात कहै छी आइ तक जे छै से किछु खेबो नहि केलहुँ हँ हँ जखने घरमे जेबो कहबो अरे ई उमर हमर छै परदेश जायके आइ 7 बीघा जमीन जाय 7 कट्ठा जमीन भगवान एखनो देने अछि आइ दू प्राणीमे कतेक खेबे करबै चारिटा पाँचटा जन रखै छी उपजा बाड़ी होइए घर लऽ अबै छी ओकरे बेच बेच कऽ जे छै से गुजर कऽ रहल छी आब जे हम कमाइ लए जेबै से उचित छै आ ओकरा होइ छै नहि कतहु सरकारी नौकरी करू अहाँ बाहर चलि जाउ खूब रुपैआ कमाउ मोनके बड्ड पैघ छै चटकार मोन छै देखा काका एक बात कहिया एक तरफ से बुझा तऽ ओ ठीके कहि रहल है कमेबहा नहि तऽ कहाँ से ओकरा खिएबहा पिएबहा आइ दू प्राणी छह काल्हि धिया पुता होता चारि प्राणी होबा पाँच प्राणी होता की ओकर नहि, भरपाई से करतै? बात नहि छै रे बाबू आ आ ओ अनाज तनाज भइए जाइ छै उपजा बाड़ी भऽ जाइ छै तऽ बाहर किया हम जइया कोनो हमरा कोनो तऽ दिक्कत अनाज नहि से पेट भरता सिर्फ मुंह में खेले से होई है दवाई बीरो होई है कपड़ा लत्ता होई है सिंगार पेटार नहि, होई ओ है तऽ सोचै आँय? छियै आ कि नहि अन्न हेतै खेत तऽ में कथी होते तू चाउरे दालि ना उपजेबहा हाँ, उपजेबहा हाँ, चाहे गेहूं उपजेबहा और कथी उपजा सकै छ खेत में आ विचार करै छियै जे देखै छियै कोइ जायवला हेतै देखा ने बियाह केलहा हन तऽ कमाहा खटाहा नीक जकाँ से परिवार के रखह तभिए होता नहीं तऽ नहीं रहता परिवार तोरा घर में अच्छा से देखै छियै कहलियौ कि बरे हँ कनि 1000 रुपैआ दे ने हमरा कतऽ से रुपैआ एतै हमरा रुपैआ हम कमाइ छियै तू तऽ जानै छह कि हम बापके कमाइ पर फुटानी करै छियै दिन राति घूमैत रहै छियै ओहो आब बाबूसँ झगड़ा भेलै हन कहलियै हन पैसा दे तऽ कहै नहि देबौ झगड़ा कऽ के भागल भागल एलियै हन ई 500 रुपैआ दे ने एको गो रुपैआ बड़ा- नहि हे देखै छा तू जीत जात देखै छा किछु से हे खेलियै या नहि भूखले छी बुझलियै अरे आ जनानी सब भऽ गेलै मौगी से झंझट हँ तऽ भूखले छा ने तऽ रत्ना के दोकान पर चलि जा हमर नाम कहि दिह दूटा समोसा दऽ देता है, बुझला? दूटा समोसा आइ खा लेबै आ फेर काल्हि रे है तऽ ओकर ठीका हम रखने छियै हे कने सन तारीफ की कऽ देलियै 500 रुपैआ तोरा कोनो पचा लेबो र पचा लेब तोरा कमाई में कथी भेल घुना ठीक है कि लखवा माने कोरी फुटल है है, बियाह करे बेर नहीं में देबा बाप तऽ रे नहीं जा। घोड़ा पर चढ़ के बियाह करे बेर घोड़ा पर शेरवानी चढ़ि पहिर के कऽ पाग के पहिर है, के के ने घोड़ा पर चढ़ि कऽ बियाह करै हाँ, तऽ छै क्षमता हमही रहैके टा चाही के ना लिए कमाई हमही के टा के क्षमता लिए रहैके घोड़ा चाही पर ना क्षमता बियाह रहत करे के शौक है कमाई के शौक कहियो है के रखने छियौ कहियो के रखने छियौ हम देबे नहि करबा तऽ रखबा तू कतऽ से हम एहन एहन आदमी निकम्मा आदमी सबके पाइ दै छियै निकम्मा आदमी कोरिया आदमी हे, सबके पाइ दै छियै जेना जे तो कमा के सजबै तकरा पाइ दै छियै हम कोरिया आदमी हाँ। सबके पाइ नहि दै छियै जेना तो बड़का जे छै से काज करऽ वाला लोक छै काज तो करे तऽ वाला। बापे कथी पर हाँ, तऽ मौज किया करै नहि छै। करब किया नहि करब बाप कने कथी सन पर? तारीफ की कऽ देलियै जे हँ एहिके बाद हमरा टोकिया तोकिया नहि देखै छियै जाकऽ बहुत दिनसँ कहै छलै आबै लए नहि गेलियै हम कहलियै आइ भेट कऽ आबै छी कथी करै छथिन मटिया तेल मंगाबथिन काकी हँ धोए लए जाइ छियै बैसू ने एम्हर देखियौ की हाल खबर ठीक छै ई ठीक छथि हँ ठीके छियै एहि दिन समाद भेजने रहथिन तऽ फुर्सत नहि मिलल ताहि दुआरे नहि एलियै तऽ आइ जाइ छलियै ने गलीमे हे तऽ कहलियै हन जे जाकऽ भेँट कऽ लै छियै कथी कहै छथिन नहि कहै छथिन से ना ओहि दिन काज रहै कहलियै अहिना कहियो कहियो मन नहि लगैत रहै छै तऽ बजेने रही लेकिन नहि एली तऽ आब कोनो बाते नहि छै आओर सब ठीक छै ने सब ठीक छै कोन काम रहन कहथुन ने देखथुन काकी हमरा तऽ- घरमे कते काम छै से तऽ बुझिते हमरा तऽ छथिन। घरमे सब से दिन कहत झगड़ा पहिने। लड़ाइ होइ छै कथी लए झगड़ा लड़ाइ आब कहै छी मनसा के धीरे धीरे बुढ़बा के तऽ आब देह गिरबे करतै ने आँ हँ। तऽ जे हे दिन शरीर में ताकत छै कमौतै खोटतै कि नहि कमौतै खोटतै कमेथिन नहि तऽ कतऽसँ आब खेथिन तऽ से सब कहब पहिने। कहला रहै 6 बीघा 7 बीघा जमीन माथ पर पड़ैत रहै सब बेच लेलकै कते तऽ बन्धक पड़ि गेलै आ तकरा बाद जे बचल छै हमरा बुझाइए मुश्किल से 7-8 कट्ठा बचल होतै सब भरना धरै छी अब देखियौ भरना दऽ कऽ तहन खाइ आ छथिन कहै छी कमाय ला कमाय ला कहै छियै तऽ कहै छी कि हमरा कमाइके मन नहि करै छै हम कहियो कमेबे नहि कैली अरे हमरा नहि। नानी मातारीके हमरा बापके हमरा खूब उखेलै छी देखियौ तऽ आइ केलासँ पेट भरतै कि कतहु नहि काम अथी करथिन तऽ राजे मिस्त्रीवला काम होइ छै कोनो काम होइ छै इहो सब तऽ कमसँ कम करथिन नहि बाहर भीतर जेथिन तऽ कोनो कम्पनिएमे पकड़ि लेथिन आ नहि तऽ दोकानमे काज सेहो मॉल ओहि सबमे दै चलते- छै आँय ओहि चलते सब दिन लड़ाइ होइ छै सब दिन लड़ाइ होइ छै आँय तऽ एहि केलासँ थोड़ी पेट भरतै काकी भने कहलखिन हँ कि नहि तऽ भेंट हेथिन ने तऽ हँ, कहबै भेंट होत तऽ बुझलखिन कहबै जे कमेथिन जे नहि आइ जाइ एक जान छी। भेल ना काल्हि सुनू ने दोसर जान हेतै। साँझ खन आउ ने डिलरवा जे है से उठि जेतै तऽ फेर हमरा तेलो नहि देतै तऽ कहलियै कि बड हड़बड़ायल छथि हँ नहि, से जाइ के कहब छी पहिले। जाइ छली हम ओतै एलियै तऽ दुआरे जाइ कनी फुर्सत छलै तऽ कनी काकी से जाकऽ बतिया आब लै तऽ छी, साँझ- ताहि लऽ कऽ, साँझ खन बुझलियै? आयब। आ ठीक छै तऽ कहली हन ने हँ। तऽ साँझ खन तऽ नहि फेर फुर्सत हेतन किया तऽ खाना बनेबै ठीक। बौआ सब रहै छै पढ़ै ठीक। लिखै छै बुझलखिन ठीक छै जाइ छी आइ घंटिका मिलथिन तब हुनका हम बताइए देथिन ओ घंटिका ए। एने आबऽ ने पाछा से टोकऽ के आदत भऽ गेल छौ आइ हँ? आदत जे भऽ गेल छै तऽ हम तऽ किया टोकलियो से तू बुझलह हो कथी लए टोकला रे आइ पहिला नंबर हमर दोकान के उधारी छा खैले से दे दा आ दोसर नंबर घर में जे ओते झगड़ा छौ कमा छौ ने से किया ए तऽ दोकान के उधारी रखने छियौ तऽ पाइ हेतै तऽ देबे करबै कि हमरा कोनो तऽ बचा डर लेबौ? लगैया तू काम न ना करा छौ कहीं पचा लेबा तब आइ काज नहि करै छै ककर पचेलियै रे ककर पचेलियै या बाप रे सब हाँ? कहै छै जे हमर पाइ छथिन रखले हमर पाइ रखने छियै हमर पाइ रखने छियै दोसरसँ मतलब नहि राख अपनासँ राख आ घरमे हमरा की होइ छै ताहि दिस बेसी ताक झाँक आ तू नहि एगो कर। बात कह तऽ नहि कमाबहो तऽ केना घर चलतौ केना घर चलतै? हाँ? आँय, तोरा कबू घर चलबै लए कि हम चलबै छियै घर? केना चलतै से तोरा तोरा सोचि कऽ कोन फायदा छौ? दोसर केकरो कोई अपने ना घर चलबै छ नहीं कमा छो ए चलते ना पहिलुक की काकी उड़हरि गेलो हां। हे हे बेसी अथी केला तऽ एके तमाचा मार मुँहे तोड़ि ए देबऽ। बुढ़बा आँय? उल्टा रखले था उल्टे को तमेचा मार छो मार के देखो त मारि कऽ मार के देखो देखो ना। आँय? हियां पर चित्ता रात देबो। देख हमरा जे कहबाक छौ से कह। हाँ। अगर हमरा परिवार के या हमरा घर के संबंध में किछु बात नीक हाँ। नहि हेतौ छड़ा। ए ए चलते त पहिलुक की काकी उड़हरि गेलो आ एहो काकी ए, देखो नहीं गेलो। त एहो उड़हरिए जाइतो। उड़हरि जाइ छै। हाँ। तोरे संगे उड़हरि जेतै तोरे संगे। अखन नहीं कमा छो नहीं पूर्ति करबो तो रहतो। हे, सब बेचारी के तू बुढ़बा हे, बर तू मिल तू गेलै। पूर्ति करै छी तू पूर्ति करै छी। पूर्ति करै छौ तऽ कर्जा ले कऽ देख। हमरो दोकान के 5000 के खैले छौ। उमर जते छौ ना हाँ ओतबे बाजल कर। बाप रे अपना तऽ बुढ़ारी में लगल तीर मारै छै तेन तेन करै छौ। हाँ, तऽ तीर नहि मारै छियै तीर नहि मारै छियै रे आँय? बड़का तीर मारै छौ छौ। एखनो बाप के हमरा जते जमीन छै तते छौ आँय? जमीन छौ सब तऽ बेच लेलो सब तऽ कर्जा छौ। हाँ। जखन कर्जा वाला छौ तऽ अपन एको अपन दूर बाप नहि के कमाई तोरा बाप के कमाई नहि। अपन आँय? अपन बाप के कमाई नहि, अपना कमा कऽ अपना कमा कऽ अपना कमा कऽ अपना कमा पाइ कऽ रखने छियौ तोरा दोकान के हाँ। रुपैआ एतै तऽ तोरा रुपैआ मुँह पर फेकबो ने मुँह में ठुसि देबो बुझली ना? हमरा हाँ। हमरा मुँह में ठुसबा हो जे मुँह में अन्न ठुसलियो हम उनसे निकालियो लेबो से कह दे। निकालियो लेबै। हमरा अपन की मिल धारण कर नाम बोगला कथी राखि देलक माय बाप एकर। हाँ साथ बोगला जकाँ बुद्धि हेतौ तखन ना। अपना कथी घर के एगो मंदिर पर टांगल रहली तना। हाँ तब टन टनाइ छै ना। हाँ। हाँ तो ओहो धर्मे के काज छै तोरा जकाँ जे माछ मांस आ हाँ। गिदड़ खाइ हाँ, तऽ की तऽ हम नीके काज है, जो ना, भाग ला। ओ एतने गो में कमा छिया कमाई भैया लाइफ बना तहने तऽ बुढ़ारी में खाली बियाह कर ले बैठ कऽ खैली बुढ़ाबा कहाँ के। हमरा तऽ बुढ़ारियो में पूछलकै साथ बाप ने बियाह करै लए जे बौआ फिरै ओहने काम जनी रह सब पूछल दोसर तो तऽ साँझ हक कऽ भाग साँझ अथी करैया। हाँ। कहि देलियौ छौड़ा हे हमरा देखी ना तऽ टोकल नहि कर पाइ रखने छौ रे रे हाँ। पाइ रखने छौ तऽ पाइ देबौ। तऽ जादे गरान होय हाँ, तऽ पाइ ओहिके दऽ दे। अलावा तू हमरा घर परिवार हमरा दे पाइ दऽ ने हो गरान होय तऽ पाइ दऽ ने दा। गरान होय पाइ दऽ दे हमर। तनी तनी निकलै छी कोई ने कोई कर्जा वाला ठकिए दै हरदम। हे भौजी सुनू सुनू। की भेल बौआ यौ? की हाल चाल? बढ़िया ठीक के छी लेकिन ने? भेट गेली रास्ता हम तऽ बड़ नीक छी बुझलियै। हाँ, की भेल? ए, की कहू। हाँ, कतऽ जाइ छियै? अरे जाय की छै पैसा के जोगाड़ कऽ रहल छियै। पैसा के जोगाड़ अरे कैला? बोगला नहि है ओकरे दुकान में हम खाता चलाबै छलियै उधारी। अच्छा। सामान उमान खरीदै छलियै। हाँ। तऽ ओकरा लग बहुते पैसा भऽ गेलै से आइ छोड़ा ओकर बापो जते हमरा बेइज्जती नहि केने छल तते छोड़ा केलक हन। देखियौ ई बुझियौ ई बाप नहि बापो के बाप है तेहन करैत रहै है बुझलियै। आ धिया पुता हम ज्यादा मुँह नहि लगबैत रहै छियै ओकरा से से केहन केहन नहि बेइज्जती कहै नाना से सुनि लेबो दादा से सुनबो ससुर से सुनबो आ बताउ कर कुटुम तक चलि गेलै। ससुरो तक ठेक गेलै। हाँ। धिया पुता छै ओकरा बात बजै जे के मन में आबै काम से नहि बजै। छै। जे हमरा मुँह में आबै छै से बाजि दै छै बुझलियै। आ ओ बाजि छै दै है, ओकर ओ अलग बच्चा बात है, बात पर कि कैला ध्यान दै छियै ओकरा लागि माय जाइ से है बात दिल पर करबै। लागि जाइ है वएह टेंशन में पैसा खोजि रहल छै। तऽ सुनू ना की कहू ना। है तऽ 5-10 हजार कनि चलाउ ना तऽ हम दऽ देब 1-2 महीना में। एगो चीज सुनू बौआ एहन सुन्दर शरीर अछि हटा कट्ठा से पहिले कहू आँय। आ तहन जे ककरोसँ ताना सुनै छियै से ई ठीक काम भेलै काम धन्धा जे करबै आ अपन कमाइ पैसा रहत तऽ ओ बगलोके बजैके मुँह रहतै से धिया पुता से तऽ भऽ नहि कऽ रहतै, हम आ उ काम एक काज अथीके एखन नहि ने बच्चा छै, करै से पहिले छियै। कहू, आ आब अहाँ जेबै सियान बाहर, छी ओकरा बुझलियै? आगाँमे, तहन जे बात कथा कहलक हे तऽ बात कथा जे कहलक हे से तऽ ओकर पाइ नहि देलियै ताहि दुआरे दोकानमे ककरो पाइ नहि देबै सएह तऽ कोइ तऽ बर्दाश्तो बजबे नहि करतै, केलियै, से पैसा कहू लेने पहिले। छलियै तब ने बर्दाश्त केलियै, से हँ। बात भऽ जाइ छै। आ कमेबै तऽ हम देबे करब अहाँके लगत हत कि ई तऽ कालू कमेबे नहि करे तऽ हम दऽ देब तऽ कतऽसँ देत। हम जा रहल छियै बाहर 4-5 दिन बुझलियै। देखियौ बौआ ई बात सही छै जकरा ककरो आमद रहै छै तखने ककरो केओ देखै छै चाहे हम रही या दुनियामे केओ रहए। आ आमद जे नहि रहत अहाँ बैठल रहबै घर पर तऽ हमहूँ देब आ काल्हि भने वएह स्थिति कऽ देब से पहिले कहू तऽ हमहूँ देब गाँव लऽ घर में कऽ, आ केओ ककरा नहि के नहि देत, दे हमरा की कहै नहि छी? कमेतै तऽ नहि देतै लोक। अरे सबके सब दै छै लेकिन गाँवो घरमे जखन अहाँ एगो लेबै आ एगो देबै तखन अहाँके की कहै छै केओ देत लऽ कऽ व्यवहार बनेबै तकर बादे देत आ जकरा साथमे व्यवहार नहि बनेबै तहन केओ देतै लऽ कऽ। से पर गलत व्यवहार नहि तऽ हमर कहै बड़ छी, नीक से कहू बनल पहिले। छल इएह ने आँय? 10 महीना से बुझियौ एना एना हमरा तबियत खराब भेलै आ कर्जा लऽ लऽ के जे इलाज करेलै तऽ हम बैठले ने रहि गेलियै तैं एते कर्जा सुनू भऽ ने, गेलै। कर्जा लऽ कऽ इलाज करेलियै ने तऽ अहाँ चलि जाउ हमर बात सुनू अहाँ चलि जाउ कमाइ लए बुझलियै बम्बई दिल्ली जतऽ मन होइया पढ़ल लिखल लोक छी कोनो मूर्ख लोक नहि छी हम बुझलियै कहाँ कहै छी देखियौ अभी पैसा दऽ देने रहबै तऽ हमर कनिया घर पर रहतै तऽ ओकरा दोकान से उधारी खाइत रहतै तब हम कमा के देबै तऽ अरे तऽ सधेतै दोसरे दोकान से उताबे खेतै लऽ कऽ अहाँ लेकिन चलि जाउ बाहर आ बाहर से पैसा पठेबै उ शान अहाँके रहत आ अखन जे ककरो से कर्जा उठा कऽ देबै पैसा आ फेर अहाँ घरमे बैसल रहबै से पहिले कहू आ बैसल तकर कहीं बाद जे- रहियै कमेबे करबै आ बुझलियै हमहूँ देब अहाँके लऽ कऽ काल्हि भेने वएह स्थिति हमरो संगे बताबती होत तऽ ई नीक लागतै से कहू पहिले से हम तऽ नीक नहि बात नीक कहि रहल लागतै। छी अहाँ बाहरके पहिले दिमाग चेंज कऽ लिअ जे हमरा बाहर जाइके या तऽ कमायब खटायब अपन कमाइसँ अपन पैसासँ लोक जे करै छै से आ दोसरसँ लै छै से एक रंगके बात बौआ नहि होइ छै बुझलियै से भऽ ठीक जाइ है छै भौजी हम जाइ आँय? छियै बाहर तऽ हम जेबे करै तऽ छी दू अहाँ तीन जे दिन से मे कहै छी अब तऽ अहाँ ठीक, सुनू ने भाड़ाके पैसा हम देब बुझलियै अहाँके जे भाड़ा लागत 1000 लागत 1500 लागत एहिसँ ज्यादा तऽ नहि लागतै खेबै पीबै जेबै सएह ने ऊपर तऽ कनिआँके 500 रुपैआ दऽ कऽ जेबै आँय? 2000 दऽ से देब पहिले बुझलियै कहू। हँ तऽ 2000 रुपैआ हम अहाँके देब लऽ कऽ हँ। एहिसँ ज्यादा नहि सम्हारि सकै छी ठीक है भौजी हम बुझलियै? काल्हि आबै छी आँय? भोरे भोर बुझलियै हमरा दऽ ठीक देब छै परसुए निकलि जेबै हम छुपा के एलहुँ नैना झुका के एलहुँ। हाँ रे बगला की हाल हाल समाचार ठीक है तोहर अपनो ठीक है कहलियो घंटी बुढ़बा पाइ देलको 500 रुपया ले ले छलो से अरे हमरा कहाँ पाइ देलक हन हमरा से पाइ कहाँ लेलक हन हमरा से पाइ ओ नहि लेलक हन मांगे छल 500 रुपया हाँ। लेकिन हम नहीं देले बुझे छी कि गरार आदमी है काम कोढ़ी आदमी बुझू है ने हमे ने दोकान के पाइ दै छै आ ने कर्जा वाला दै छै तू कथी ला ओकरा देली तू तऽ जानै छी कि ओ निकम्मा है कोनो काम काज नहि करे कथी ला देली गाँव समाज में रहे उधारी दऽ देलियै आ मंगलियै ने तऽ हमरा मारे बोललै हँ हाँ। जे की कहै छलै जे आब ओ देबो नहि करतो मरि जेतो तऽ सहारा में से देतो आ बुझू ने ने कमाइ छै ने खटाइ छै आ ओ कर्जा ले ले कऽ खैले छै हमरा तऽ डर लगा कहीं भाग आर नहि जाय ओ भागतो कतऽ हाँ। पैसे के कारण तऽ दुनू साहब में झगड़ा होइत रहे लड़ाई होइत रहे कमाही के आ कारण पहिलुक की कनि ओहे चलते ने भागि गेलै आ कैच हाँ, के आइ तऽ लड़की नहि कुछो बुझै है तें दुआरे बैसल है तऽ इहो मुँह में है के भागि बुझू जेतै ने हमरा डर लगै छै कहीं बुढ़वा मर जाय टिंगा है डर कथी ला लागै ओकरा घर पर जो ओकरा बहू के बेइज्जती करिहा दुनू बूढ़ा के घर पैस के बेइज्जती करिहा अपने देतौ बहू के बेइज्जती करबै तऽ देत किया नहि देतौ तऽ हँ? आँय पैसा रखनी तऽ देतै ने पचा लेतै चल जे जबै तऽ गैस सिलेंडर आर सब उठा कऽ लऽ अबै हँ घर में जइहा सब सामान उठेने चलि आए हमर सबके पाइ जे रखने तऽ कर्जा पर चढ़ि के पाइ हम लऽ लेबै बुझू ने हमे बजलियै तऽ हमे झाँट मारि कऽ थोड़े छै हमरा सिखबै छै तू हम कहलियै लाज लगै छै तऽ पाइ दे दे हँ पाइ लऽ ले पाइ फेंक देतै ने बुझो ने आब जीव जी है लेकिन ओ बुढ़वा के पैसा नहीं ना दी है आब है कान पकड़ छी बुढ़वा बहुत मक्खी एक चूस पाँच है एगो सलाई नहीं उधार ई देबै हम। केकर पैसा नहीं गांव में रखनी है कल पूछ ली तो केकर कोन गाँव समाज के पैसा तऽ नहीं रखनी चुगली है काकी कहलकै हमर है हाँ। कहलकै हमर है रखले हमरे। सबके रुपया है रखनी आ दै के केकरो ने नाम ले है खाली 7 कट्ठा खेत है उहे पर फुर फुर करे रे 7 कट्ठा खेत के कते रुपया होते आ कर्जा वाला के ले ले आ जखनी कर्जा वाला चढ़तै तखनी एको धूर उहो नहि बिक जे बचतै। को धूर है जे घर हाँ। घर आरिये सेहो बिक सब जेतै बिक जेतै तऽ देखियौ जेहन करे है तेहन पेतै हूँ। की कहै छै हमरा तऽ ये डर लगे है कहीं बुढ़वा मारलै तऽ पचिए गेलै पाइ आ नहि देलकै तऽ- एकेटा बात के तू घोसै छै अरे मारतै तऽ मरे से पहिले तू असूल ले ना पाइ आब बात असूल करै गेल छै कि आब थोड़बै थोड़ी काका घंटी के गाछ हौ हाँ ए की पूछे छ जेहन तोहर घर के लीला ओने हमरो घर के लीला बुझा तोरा घरमे की भेलो रे अरे की होते सबसे बड़का रुपैआ रुपैआ ला झगड़ा लड़ाई कते के कर्जा खेने छी से गाली बात दे है बुझल ह तऽ हम कहलियै तहूँ बैठले रहै छ घर पर हाँ हम दिल्ली जाइ छियै परसू हाँ तऽ चल साथे वहें कमाए हुए आ साथे रहब हंसी मजाक होइते रहते जाहू आहू में मन लगते तऽ घर पर बैसे से कुछ नहीं होय वाला है हमरो बहुते आदमी समझेलक हाँ। कते के कर्जा लऽ लेलियै हाँ। ई बगला के हम उधारी खेने छी से घर पैस के गाड़ी बात दै है ओहि दुआरे हम सोचलियै हन कि आब कमेबै आ तब सबके मुंह पर फेंकबै रुपैआ रुपैआ हाँ तब ये बुझा कुछ होय वाला है दिल्ली जाके महाराजा भऽ जेबही रुपैआ वाला होबे करबे कमेबे दिन राति मेहनत हाँ करबे तऽ जो ना देखा तहूँ रहबा तऽ और अच्छा रहता ना हमरा साथ साथ तहूँ करबा काम तोरो पैसा होता हे तोरा हम काज करऽ वाला बुझाइ छियौ काज करऽ वाला ने कहिया तक रहबा हैं? हमरा सब मालूम है तोर घर के ए, किस्सा। कथी मालूम छौ बुझल हा कथी मालूम छौ कते से गाड़ी बात सुनबा कते घरो वाली से गाड़ी सुने बात? छ गाँव घर के आदमी से सुने घर छ वाली से गाड़ी बात केने- सुनै छै। के- केने के जाने कहै? हँ? हे हमर घर वाली संग जे भऽ जेतौ ने तोहर घर वाली हँ। हँ तऽ दिन सुधरि जेतौ हाँ हाँ जे खाना फेंक फेंक के दे हा दू रात खानो नहीं दे हा ओहन हमर घरवाली खाय लए नहीं नहि दै। कहीं से उधारिये पुधारी आनि के दै छियै आ फर्स्ट क्लास खाइ छियै लेकिन आब उधारी पुधारी से काम नहीं चले वाला है हे तऽ जो ने तऽ जो दिल्ली कमै है मतलब तू नहीं जेबा। दिल्ली में जेना रुपैआ राखल छै थैली राखल छै दिल्ली तोरा घरे में रुपया रखल हा हे कथी के कमी रौ छओ सात कट्ठा जमीन छै हँ। ताहिमे नीक जकाँ उपजबै छियै हँ चारि चारि पाँच पाँच टा जन के तऽ हम साल भर खर्चा दै छियै आ हम जाइ एहनो छी नौबत दिल्ली एतऽ कि कमाइ। 4 5 कट्ठा जे कहै ने 10 कट्ठा सब जमीनो ने कहीं बिक जा तोहर बुझला कि नहि तोहर नहि ने बिकतौ हमर किया बिकत? हे अपन बाप के अर्जल बिकतै ना बाप के अर्जल नहि जेबा तऽ नहि जा बुझलक आ हमरा ई नहि दह कि पट्टी नहि रे पढ़ाबऽ छौड़ा, कहीं हमरो माइंड सुन, चेंज भऽ जायत तू नहि बजै छै तोरा कोई बजा रहल छौ सबटा हमरा बुझै- के बजात एहि हँ? गाम में जते छै ने हे। हँ जे हमरा पर आंगुर उठबै छै सबके चिन्है छियौ हम कोई भलाइए कहे है भले ला कहे है बुझलक कि जेना नहि ई बड़का गाम के कहबै का छै जे कहबै हमरा का नहि भलाई छियै। सोचै छै हाँ अखन पैसा नहीं है तो कोई हमर वैल्यूओ नहीं दे है बुझलक कि नहीं आ जब पैसा हत ना वएह पैसा लऽ के बाद तऽ कलुआ छै ला तऽ 1000 रुपैआ कनि खाद रे, आबऽ छिटबाबै दही के समय बुझली ना हाँ। गाम में एते पाई वाला कहेबै ना जे तोरो जरूरी लगतो तऽ हमरा लगबिहे लै के लेल से तऽ हाँ, वक्ते बतेतै बात तऽ बात बुझला कि नहि? जो जो गाड़ि घाची उधर कतऽ चलला हम उधर जाइ छी हाँ दाल के लिए भात के लिए या खूब झुरगर से आलू परोड़ के भुजिया के लिए या आ करैला के चटनी से पिसलिए या ये कहाँ गेलै गे धोती के बेटी पहिला पहिला जा गे मैं गे रखै छियै बुढ़बा कतऽ गेलौ बुढ़बा है की हाँ। भेल दोकान के 7500 के उधार कैले बाप के दोकान छलै ओकरा के मोटकी मराउनी बुढ़ा बुढ़बा लऽ कऽ दुनू प्राणी बैठ कऽ खैले धोती पहिला पहिला हे भगवान हे भेल की से न कहू पहिने जे उधार सब खैला तऽ मे है तऽ उधार खा दोकान से के नहीं खाइ छै हैं हैं? तऽ दिन होइ छौ हमरा डर लगैया बुढ़बा न कमाइ छौ बुढ़ा लियो कहीं मर जेतै हमरा पाइ पहिला एहनो कई बेले बुढ़बा मर जाता है खाए बेर में नहीं मरता या के दिया बेर में मर जाता है नहीं हमरा डर लगे हमरा पाइ ई मोबाइल दऽ दे हम बेच कऽ पाइ ओ ई मोबाइल बाप रे भाई हमर देले राखी बनै छी तऽ अहाँके मोबाइल दे दै छी हम कहियो गेली अहाँके दोकान में गे बाप के दोकान छलौ रे सब बुढ़बा फेर कह दै छी बाप के निकालि पारू गे से। भातार के दोकान छलौ रे गे मोटकी हे भगवान हे भगवान ई छौड़ा केहन गाड़ी पढ़ै छै देखी तऽ रे मौगे हवा छै तू अभी तऽ गाड़ी पता तो पकड़ के कुचबौ हमरा कुचबे तऽ हमहूँ तोरा ससार बुढ़बो देबौ। के तोरा बुढ़बो के कुचबौ ई बुढ़बा बोहत पता ओकर उधारी पुधारी खा लै छै या लऽ के अबै छै घरे तऽ हम कऽ के दै छी ठूसा बुढ़बा है जा आँय, हम गेलियो कहियो तोरा दोकान में रे बोरा के बोरा सामान लऽ के जो जो लेने चप्पल चलू। बना छल मोटकी हाँ जो ना जगह है तोर काले जी खा के मोटकी छियो जा हमरा दोकान के सामान खा के मोटाल छै मोटकी हे भगवान हे भगवान हे भगवान, जो ना हे बुढ़बा के कहिया ई जे देने छौ तोरा चल हम ना दियौ तू बुढ़बा बुढ़बा ना कतऽ तोहर रखली गे ला ना तऽ सामान घर में के रे सामान तू जाता से आन के दै छियै हम खाइ छियै तऽ ऊ जे उधारी लेल तऽ ओकरे ने कहबै हम हम गेलियौ तोरा ओतऽ बुढ़बा बुढ़बा सब खाली भेट हो नहीं ओकरा चचरी सजा देली तो मसमात बना देली तब की देखी हे भगवान, देखिए हे भगवान। मोटकी बाप रे केना हमरा मोटकी मोटकी खाइ ले छै तीन बार के छौड़ा छै हमरा मोटकी हमरा मोटकी मार खाइ बाबू ले छै मारा आँय? जाए खल खल बुढ़बा के कैला पाइ देली ना कमाई ना लेल के उधारी कोनो हमरा मोटकी मोटकी खाने छै जो केहन छै सारा दुआनी पुतरा कह के जो ना ना के कान वाला खोल कम पैसा ढाले दे ओ कान में के ई व्यू में नहीं रहिया कि कान में के तोरा धऽ देबा सोना का हंसुली घर में से निकाल के दऽ देबा। बुढ़बा दाढ़ी लगा के खिया बुढ़बा लड़का बुढ़बा जाता बहुत हीरोइन हम बन लेले छिया हम दऽ दियौ तोरा हम दऽ दियौ हां दे दियौ। हम तोरा पाइ तू देबा की? कत्ता से कत्ता से भजा के बाप दियौ देता हे तोर हे नाना बाप पर देता। के ओता मुंह में मुता लगबा बहुत पता मोट बुझले गे माय गे केहन निर्लज्ज है रे ताई मुंह में मुतवा वाला सूत्र ले रे ताई उल्टा तोरी उल्टा सीना गोरी मोट रे लाज धोने नै छै लाज धोने नै छै गे लाज तो तोरा होय के चाही गराई ने फांसी पर लटक जाय के चाही हम किया उधारी लाज खैले हम छै। उधारी खाने छियौ कि बुढ़वा हम ने हमरा सारा ना, दुआ तोरा पेट में कछ भी चूल्ही काला में नहीं होला। तोरा पेट में हट कछ जा, भी धरे तुलसी नहीं तोरा घुसला। पेट में कछ भी तोरा धरे ता देह पर चुटकी में बज्जर चल जेबे खसला। महारानी के टोला में तू चल जेबे जाइबे बुझले तू जाइबे रांची सारा पर तो दुआ बुढ़वा रे। जाता रांची पर हाँ? तो हाँ, सारा तो बुढ़वा के जाता जाई रांची बोहक पता के पर। बोहक पता उधारी खाने मोटे तो ओकरा के, पर जाही दुनू हाँ? मर्दावा मौगी मिलका हमरा दोकान के साथ ले सारा बाप दुआ रे बाप करके रे। आगे में बड़का चाउर के दोकान वाला भात रे। रे आगे में तोरा है आलू दोकान के 50 गो तरकारी। खोल लेबै तोरा है दोकान देखिया 4 कट्ठा में ए, रुपया बुढ़वा 50 गो नौकरी दोकान खोल कर जा लेबै नौकरी हाँ? बुढ़वा भाता पे एते देखिया घुमा रे। जुआन खाना तो आरो की नहीं करते तऽ बुढ़वा आरो छै की तऽ नहीं हमरा ला करते। जुआन छै गे, तऽ शरम हमरा नहि ला गे, तोरा गे, जाइ छौ लाज तोरा नहि बाप के मुँह में गे, हग जाइ गे, छौ तोरा जाइ छौ दादा के मुँह में हग रे तोरा बाबा के मुँह में हग अपन जाइ बाप छियै के दिया गे। जे खाने होतै अपन कही अपन भाई के खाइ जाइ दिया। छौ अंगना में से मोटकी। चल जो ना तऽ उठा उठा बेंग जकाँ खोपियौ अंगना में से जाइब सारा खाली दुआरे। बुढ़वा मिलाओ के न दह कमस्कार मोटकी आँय? मराउने खाई घड़ी खाई गेला उधारी दे चुल्हिया देला। में लगा देबौ कहै छी जे लगा ले बुढ़वा बुढ़वा खाने के। तऽ बुढ़वा के ने कहबै सारा लगा दुआ ले बुढ़वा बुढ़वा के कुत्ता। लेग पीस हाँ? बना के खा ले बुढ़वा के जो खा रे ले तो बुढ़वा खाइए के। अपना बाबा के मरलहवा के लेग पीस बना के सारा मोटकी दुआ मराउने शांति कहाबा उधारी लेवे गाड़ी ले ले ला अब हो आ गया दे में कहीं में के साई रे। में कोई नहीं जान ना कर, आ मिलो हम लेवे गेलियै वा बस हम जा लेवे जी तो गेलियै देख हाँ? हम उधारी चूल्ही लेवे में हाथ देबौ हाँ, निकाल। दोकान हाँ, में दिया हाथ देबौ ए, दोकान आब में के है चार दाल देबौ। ना देबो तो हक का बना के खाइए। सारा हदिए त खाइए दुआर। मुतिए त पिए आँय, मोटकी। ई बुढ़वा ले ले है उधारिया से ही हमरा बेइज्जत करैया मोटकी बज्जर मोटकी खसम कहले रे। मोटकी तोरा बाप के मुंह में हट देने हौ रे। आई बुढ़वा आबै छी त ओकरा बताबै छी बोहक पोता के उधारी खाय के आदत छोड़ो। री मुझको पागल कर गई रे। हाँ कत मस्त जवानी गाना गबैत जाइ छी से पहिले गाँव घर में की होइ छै तकर कोनो हाल खबर नहि यऽ, से कहू पहिले। की भेलै गाँव घर में? कथी भेलै गाँव घर में की हेतै बौआ, ई घंटी बुढ़वा जे छै, एक तऽ बुढ़ारी उमर में बियाह केलकै। से हाँ। पहिले कहू, बुढ़ापा में जे हमरा सहारा मिले, आँय? आ सहारा मिले तऽ बियाह केलकै तऽ ओकरा कमा कऽ खिएतै ने यौ, से कहू खिएतै नहि पहिले। कमा के तऽ? आँय? आ गेल छलियै घरे से एतेक उ काकी काने बाजै छलखिन जे किछु कहौ के नहि, जे देखियौ ने की कहै छै, घरमे कोनो चीज आनि कऽ दैया ने किछो नहि, आ दिन राति मारि पीट करै छै। से पहिले कहू, ई ठीक लगैया? बुढ़वाके बुझेबै समझेबै ने जे कहूँ भागि पड़ा जेतै कनिया तऽ कथी लऽ कऽ अरे रहतै? बुझेबै समझेबै आँय? की, हमरा भेटल रहै रास्ता में, ओकरा समझेलियै बुझेलियै। अच्छा। लेकिन हमर बात मानतै तब ने। हमरा से पैसा मांगै छल 500 1000 रुपैआ देखियौ। जे दे ने। हाँ। आँय? सबसे कर्जा उठा उठा के खाइ है, केकरो पाइ नहि दे, कतऽ से सधेतै? ओएह ने, आ हम कहै छी जकर लेतै आ देतै तब ने केओ देतै लऽ कऽ देतै? यौ। आ नहि देतै तऽ हम कहलियै राजे मिस्त्री के काज होइ छै सएह सब जाकऽ अपन अरे कतौ कोनो करतै, काज से पर कहू नहि ने होतै, पहिले। रिक्शे चलाबै। आँय? ओएह ने ठेले घिचतै, की करतै नहि करतै लास्ट में तऽ कतऽ जेतै से पहिले कहू। आ ओ घरवाली के सब कुछ नहि आनि कऽ देतै आ काल्हि भने भागि पड़ा जेतै तऽ गाँव में केहन भागबे उन्नति करतै हेतै, से जेना पहिले पहिलुकी कहू। मौगी आँय? भागलै उड़ैड़ गेलै, ओएह ने। तेनाहिते इहो मुँह में है क्या भागतै उड़ैड़ इएह जेतै। चलते ने भागि गेलै जे ई हाँ। नहि कमा कऽ दै छलै, एहि चलते भागि गेलै। लेकिन एकरा ई दिमाग नहि छै जे हँ हम एहि चलते हमर घरवाली भागि गेल तऽ आब हम नीक बुद्धि करब, नीक ज्ञान करब। बुढ़वा बुझाइया गाछी उठि कऽ चलि जेतै बौआ सारा पर, लेकिन ओकरा दिमाग नहि खुजतै। तऽ दिमाग नहि खुजतै तऽ बुझलियै? हमर अहाँके की आँय? लेत? हमर अहाँके की लेत? अपन पछतेतै उ, लेकिन जकर कर्जा लेने, जकर पाइ खेने, तऽ उ तऽ छोड़तै नहि। देखियौ बौआ, हमरा तऽ करेजा पर अहाँके- चढ़ि के लेतै। हमरा अहाँके लेतै किछु नहि, लेकिन गाँव के तऽ बदनामी हैत, से पहिले कहू। से सोचै छियै कतौ आब जेबै की बैठे करबै उठै लए। हम? अहाँ की आँय? करबै? हम समझेबे करै छियै, उ समझबे नहि करै है तऽ की करबै? गाँव घर के संस्कारहीन करतै ने आइ। हमर देखियौ पैसा अगर लेने रहिते ने तऽ घर से बाहर निकालि देने रहिते दुनू मगर मौगी मर्दाबा के। देखियौ उ बुढ़वा मौगी की करतै, बुढ़वा औरत के की करतै? अहाँ जे कहै छियै से औरत की कहै छै जे हमरा बैठ कऽ खियौ? उ तऽ बेचारी कहिते छै जे हमरा हाय हमर घरवला बैसल रहतै आ नहि आनि कऽ देथिन उ कतौ से कोनो चीज। से देखियौ तऽ पहिले कहू। कहै है की मुँह से कहबै ने हम? दू चारि डंटा आँय? ओकरा मार, बुढ़बा के डेन हाथ तोड़ि दो, बढ़िया से थुड़ि दो, अपने जेतै कमाइ लए। मारतै केना बौआ? पति के मारल जाइ छै? हाथ उठतै जे है एहन रहतै जा ने तऽ बेकार, पति वएह निकम्मा भऽ मारतै। जेतै, बुझलियै? वएह बेकम्मा भऽ मारतै, जेतै, पीटतै। कमेतै खटतै तऽ आ की करतै? सबके हेतै मारल पीटल? ई काम तऽ गलत कदम नहि हेतै उठायल, बुझलियै? ई कखनो नहि हेतै। लेकिन अच्छा, अहाँ ठीक जे है। भेट होइया तऽ कहियौ बुढ़बा हमरा तऽ के। भेटले छल, हम कहने छलियै। कहने अहाँ कहबै? छलियै, हमहूँ कहबै। भूख लागि गेल। कतऽ छियै ए सीतामढ़ी वाली? की बात? लो खाइ ले लो। खाय ला पेट में कछबी कऽ दै छियौ, बंधुतुर कऽ दै छियौ। उधारी जकर खाने चाही ने रे सरदुआ बोहक पोता, बाप मोट पत्ता देखै जे चलै छलै तो आँय, से अलग ओ कोना चूल्ही में हाकि के चलि गेलौ। बगुला जे छौ से आके चूल्ही में हाकि के चलि गेलौ। बड़का गमछा फेंक के चलै छलै, कहबै का छै ने तोरे सरधुआ निपुत्रा निर्वंशा। आँय, कमाय ला जे कहै छलियौ तोरा, सुन सुन, कमाय ला कहै छली तऽ की कहै छलियै? हमरा जकाँ कहबै का कोई नहीं, हम कमाएब, तऽ कहबै हम का नहि, जमींदार, कहबै का नहि छियै? हम जमींदार। उधारी जे खाने छलियै चूल्ही में हाकि देलकौ आ हमरा बेइज्जत कऽ के गेलौ। तऽ हम तऽ ओकरा बेइज्जत केलियै, अपन अपन वाला बकरा बेइज्जत कऽ देलियै, लेकिन तोरा घर के ओ जे पकड़तौ ओकर मातारी तऽ मुँह में तोरा हक देतौ। हमरा एकटा मुँह में? मोट मोट नेर हकतौ तोरा मुँह में आ कान में घुसियतौ बोहक पोता अगे, रे। पहिने खाय ला रे, दऽ दे। रे खाय ला दियौ, सूत ना मुँह में हाकि दियौ, सूत ना मुँह में हाकि दियौ। हक देबौ एके बेर में सटाक से अंदर चलि जेतौ, पेट तऽ भर देतौ सब दिन। गे तो चाहे की छै हमरा सब? सब दिन आब किछो नहि चाहै छी, आब किछो नहि चाहै। आनि आनि के जे ठुसेलियौ, आँख आनि आनि के जे ठुसेलियौ, हमरा ठुसैली? असगर ठुसलियै। कमाइ ला देह में घुन लागल रहौ रे बुढ़बा, कमाइ ला देह में घुन लागल रहौ तोरा। आइ से कहै छियौ जो कमोगे तू बाहर। आइ नहि कमेबे? हम कमा जायब। हम तऽ कहबै का के अथी छी, बेटा छी, हम जमींदार छी। तऽ वएह घर में आके हगलकौ ना आँय, तीन भर के बगुलबा छौड़ा से हमरा तीन खिचन खिचन के गाड़ी पर चले तऽ रे। तोरा मने कि हम जे एगो कमाइ लए तो कमा जेबे कि नहीं जेबे से कह। नहि, से तऽ नहि हेतौ। नहीं जेबे ना? नहीं जेबही ना? हैं? आँय? नहीं, हम चारि चारि पाँच पाँच टा जन खटबै छियै। ओ। हम जायब दोसर में नौकरी करे। ना ना, आ उधारी जकर खेने छै ना देबै। करेजी बेच गई बेच के देबै। दियाई, उहे डोसिल बेच बेच के दियाई। तोहेरा तोहेरा हाथ भर तोहेरा। आब हम चललियै। अच्छा जो ना। ले। जो ना। आब दू गो में से एके टा ए। भेल, दू दू गो में से एको भेल। आ मरल अबे ना कोनो आग नहीं दिए वाला रहतौ, हमरा मुंह में पानि नहीं दिए वाला रहतौ, जकरा मुंह में रुपैआ कोनो देबै से पानि नहीं एते दिए वाला करै ला। रहतौ, जो ना, देखिए। जो ना, मौगी हम के तऽ कमी छै। चललियै, हैं? रहिया, यही सबके। जो ना। कहलकै हमरा डरबैया, हँ, कहलकै मौगी के कमी छै, अपने दौड़ा लेबै गे। गई अपने दौड़ा लेबे। हाँ, पेट जरतौ ना तऽ अपने दौड़ा लेबे।